आइ अहाँ सबके देखियौ मकइके रोटी देखबै छी हम। एम्हर दूटा बनि कऽ राखल अइ, मोटका मोटका रोटी मकइके छै। आम वाला अचार देबै? मिरचाइ वाला दे आज, मिरचाइ वाला आ दिया, मिरचाइ वाला इएह छौ। मकइके रोटी, प्याज, नून, तेल, मिरचाइ आ अचार, ई पूरा भऽ गेल अहाँके शुद्धके पुरना जमानाके भोजन छलै आ ठोस भोजन है ईसब। बूढ़ पुरान जे पहिलुका छलखिन हेँ, सब इएह मकइके रोटी, मड़ुआके रोटी, चाउरके रोटी, इएह सब खाइ छलाह तऽ टाइट रहै छलाह। आब खाइ छियै पिज्जा बर्गर तऽ कते देहमे रहत जान? समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अहाँ सब गोटाके बता दी जे वीडियोके निश्चित रूपसँ शेयर कयल करियौ और मिथिलांचल व्लॉग्सके कमेंट बॉक्समे मेंशन जरूर करियौ, ताकि पेजके सजेशन जल्दीसँ जल्दी ऑन भऽ जाय और जिनका सब तक वीडियो नहि पहुँच पाबि रहल छनि, सब तक वीडियो पहुँच पाबनि। तऽ चलू, आब अहाँ सबके देखबै छी हम औजका एकटा एहन चीज जेकर व्लॉग आइ तक हम नहि केने छी। कहलहुँ तऽ जे आइ तक नहि केने छी। आइ अहाँ सबके देखियौ मकइके रोटी देखबै छी हम। एम्हर दूटा बनि कऽ राखल अइ, मोटका मोटका रोटी मकइके छै। छै देखियौ मकइके रोटी, मकइके रोटी छै। तऽ कथी मकइके रोटी छै? भिंडीके साग। भिंडी बेकार है, मकइके रोटी ठीक छै। ठीक तरह खेबै? हँ, खेबै तेँ ने वीडियो बनेबै, खेबो करबै, लोको सबके देखेबै। मकइके रोटी बेलो कऽ राखल छै, बनलो छै आ बनिओ रहल छै। से एहि गर्मीमे हमर माँ परेशान भेलै मकइके रोटीके चक्करमे। मकइके रोटी लाउ, एकर आओर मेजनो सब पड़तै। एखन हमरा लए छोटका बनलैए, मोटका टुटतै नहि। कोन अचार दै छै? आम वाला अचार देबै? मिरचाइ वाला दे आज, मिरचाइ वाला आ दिया, मिरचाइ वाला इएह छौ। अच्छा, हमर माँके अचारोके स्टॉक टाइट छै, खाली खाइ पर तऽ ध्यान नहि रहै छै। मिरचाइ देलियै? नहि, हँ, बस प्याज काटि लै छी अपन। मिरचाइ, एकर मेजन छै। आब मेजन सब देखबै छी। आँय ला, पहिले रोटी दऽ दही। बापरी, केहन मोट बनेली है कि आदमीके दाँते उखड़ि जेतै। हेवी छै ने। ई भेलै असली रोटी लेकिन मकइके। की चलतै तऽ हवा हरियरका मिरचाइयो भेटल। नून, रिफाइन नहि दऽ दी, खाली बेसी होशमे आबि कऽ। सरसो तेल, अंग्रेजीमे मस्टर्ड ऑयल। बस बस बस, तेल नहि बेसी दे हमरा। हम शौखे खाइ छियै, लोको सबके देखेबै तऽ जे गाम घरके हेथिन पुरना आदमी तऽ खेने हेता, नवका सब ढोलक सब बुझबो नहि करतै। देखियौ, नून, तेल, मिरचाइ, अचार आ प्याज रहि गेलैए। प्याजोके जोगाड़ करै छी, रुकू। प्याज हैया छोटकी लेब। भोरे भोरे देखियौ, हैया छोटका प्याज काटै छी। हैया प्याज, कहीं दूरसँ बनबै छी कियाकि हमरा कैमरामैन तऽ नहि। प्याजो कटबै। कोनो कोनो काज हम करै छियै, प्याज त्याज अपने काटि लै छी घरमे, बाँकी कोनो काज नहि करै छी। ई नहि बुझै मम्मी, झूठ कहि देबो जे हम काज करै छी। जरूरत नहि भेलै एखन करैके ने। करियै प्याजके एहिमे बेसी सलाद नहि बनबैके रहै छै, 4 टा टुकड़ी कऽ दियौ, वएह काफी रहै छै। भऽ गेलै 4 टा टुकड़ा। मकइके रोटी, प्याज, नून, तेल, मिरचाइ आ अचार, ई पूरा भऽ गेल अहाँके शुद्धके पुरना जमानाके भोजन छलै आ ठोस भोजन है ईसब। तऽ आबके लोकके तऽ चाही पिज्जा बर्गर, आब कोनो ई सब खाइ छै? ई हाइलाइटेड चीज रहै पहिले, पहिलुका लोक सब खूब खाइ छलैए। मकइके रोटी कनि होइ छै टाइट। टुकड़ा लेबै। पहिले अहाँ नून तेलमे एकरा भिड़ा दियौ, तकर बाद दियौ मुँहमे। एक कच्चा दियौ प्याजके, कनि सन अचार आ एक कच्चा हरियर मिरचाइ। सब भोजन एक तरफ, आइ मकइके रोटी, चाउरके रोटी, ई सब एक तरफ। बूढ़ पुरान जे पहिलुका छलखिन हेँ, सब इएह मकइके रोटी, मड़ुआके रोटी, चाउरके रोटी, इएह सब खाइ छलाह, तऽ टाइट रहै छलाह। आब खाइ छियै पिज्जा बर्गर, तऽ कते देहमे रहत जान के? पिज्जा बर्गरमे जान नहि रहल देहमे। हालाँकि आब डॉक्टर कहै छै, अखनको लोकसभ मकइके, मड़ुआके, सबके मिला कऽ सानी बना कऽ खेता, जे हेल्दी होता है। चोकर पहिले निकालि दै छलै, आब चोकर मिलबै छथि आटामे जे खायब। वएह जमाना कतऽसँ कतऽ चलि गेलै। बाँकी हम तऽ शुद्ध गामके देहाती लोक छी, शुद्ध गामके ठेठ। हमरा पहिलका जमानाके जीवन बड़ नीक लागै छलै, मतलब नीक लागल। सुनलियै जहन, देखने तऽ नहिए छियै, जे दरवाजापर 4टा महीँस, 4टा बड़द, खेती पथारी। हमरा वएह जिन्दगी नीक लागै छलै। ई मॉडर्न जमाना हमरा नहि पचि रहल। अहूँ सब कमेन्टमे बताउ जे अहाँ सबके मॉडर्न जमाना नीक लगैए कि पहिलका नीक लगै छलै, जे मतलब सुनने छियै, या जे पैघ उमरके हैत, जे सब जीने हैब, जे सब बेसी एज हैत, कनि कमेन्ट बॉक्समे बतायब जे केहन छलैए पहिलका जमाना नीक कि एखनका। पहिले प्रेमो भाव बेसी छलै, बात विचार। आब तऽ तते जलनशीलताके भावना छै, एक दोसरके नहि देखऽ चाहै छै। बाँकी मजा आबि रहल मकइके रोटीमे। अखनका धियापुताके नबे टुटबो नहि करतै, सक्कत भऽ जाइ छै ने, मोट रहै छै। अचार जे हमर से इंटरनेशनल छै, ओल, आदि आ मिरचाइके अचार छै। वीडियो नीक लागल है, शेयर कऽ देबै। फेर अहाँके कोनो एहने हम रोमांचक वीडियो देखायब।